कथी कहू हमरा कुछो समझ नहि अबैया। आब हम कथी कहबै? अहाँ देखै छी हम कतना अथी, शान्त भऽ जाउ, धैर्य राखू, सब जरूर अहाँ सबके न्याय भेटत। आओर ई हम हमर सबके अहाँ सबसँ प्रॉमिस अछि आओर वादा अछि जे जरूर अहाँ सबके न्याय भेटत। सरकारसँ हम एके गो बात कहै छी कि हमरा कुछ मुआवजा, हमरा परिवारके एगो सरकारी जॉबके व्यवस्था कऽ देती। हमर भैया छलै से पानके दोकान, एक खोखाके दोकान कऽ कऽ जीवन यापन कऽ रहल छलै। आब वही नहि छै, घरमे कोइ नहि छै, एगो हम छी बाँचल। तऽ सरकारसँ इतना ही है कि हमर दुःख समझै। जे नेता अबै छै, ओ खाली हैया फोटो घिचबै छै, चलि जाइ छै, कोइ कार्रवाइ नहि होइ छै। अभी तक ओनाहिते जेकर सबके नाम छलैए मारऽमे, ओ सब ओनाहिते घुमि रहल छै। एखन हम जे पाँचम जे मृतक छलथि हेँ, रुद्र नारायण दास, तिनकर घरमे छी, हुनकर आङ्गनमे छी। आओर अहाँसभ देख सकै छियै जे हिनकर सभक आर्थिक स्थितियो कहल जा सकैए जे बड्ड नीक नहि कहल जा सकै छै। तऽ प्रशासन आओर छोट छोट बच्चा छनि हिनकर, जिनकर मृत्यु भऽ चुकल छनि, आओर हुनकर बहुत छोट छोट बाल बच्चा छनि। प्रशासन आओर सरकारके चाहिए कि जल्दसँ जल्द जे छै हिनका सबके हर तरहसँ मदद कयल जाय, चूँकि जे ई सब हरेला है तकर भरपाई तऽ नहि सरकार आओर नहि कोनो समाज कऽ सकैत अछि, कियाकि जवान बेटाके हरेनाइ, ओहि माँके दुःखके नहि केओ बाँटि सकैए आओर नहि हुनका वापस कऽ सकैए। हुनकर भाय जे छथिन ओ हमरा सामने ठाढ़ छथि। कोशिश करब जे हुनकासँ पुछियनि आओर की ओ जनतासँ अपील करऽ चाहै छथि, की सरकारसँ चाहै छथि आओर की प्रशासनसँ चाहै छथि। माफ करब, बेर बेर अहाँ सबके ई दुःखके कुरेदल जाइए आओर ई बड़का एकटा विफलता रहलैए स्थानीय प्रशासनके, पुलिस प्रशासनके या सरकारके, जे 6 महीनासँ ई जे चलि रहल छल तकरा नहि देखैत तकरा जे छै से। की कहऽ चाहबै अहाँ सरकारसँ? की कहऽ चाहै छी? की अपील करऽ? सरकारसँ हम एके गो बात कहै छी कि हमरा कुछ मुआवजा, हमरा परिवारके एगो सरकारी जॉबके व्यवस्था कऽ देती। हमर भैया छलै से पानके दोकान, एक खोखाके दोकान कऽ कऽ जीवन यापन कऽ रहल छलै। आब वही नहि छै, घरमे कोइ नहि छै, एगो हम छी बाँचल। तऽ सरकारसँ इतना ही है कि हमर दुःख समझै। जे नेता अबै छै, ओ खाली हैया फोटो घिचबै छै, चलि जाइ छै, कोइ कार्रवाइ नहि होइ छै। अभी तक ओनाहिते जेकर सबके नाम छलैए मारऽमे, ओ सब ओनाहिते घुमि रहल छै। तऽ ओहि घटनाके 6 दिन भऽ गेलै, प्रशासनके तरफसँ की कदम लेल गेलैए या सरकार की अहाँ सब लेल पहल केलथि हे? तऽ आबि कऽ की आश्वासन देलथि हे? कि आप लोगों को सब कुछ होगा, लेकिन यहाँ कुछ नहीं हो रहा है। एक रुपया का अभी तक कोई मदद नहीं करने नहीं आगे आए हैं और हमारा हालत सर बहुत ख़राब हुआ है। वो अपराधी वैसे ही घूम रहा है, एक भी अपराधी उसमें से नहीं पकड़ाया है। प्रशासन के कोई रिस्पॉन्स नाम के चीज़ नहीं छै। हुनकर आधा क्राइम हुअ से पहिले थानामे आधा घंटा पहिले फोन कयल छलै। एक आइए से 2 मिनटके थाना छै, लेकिन ओहिए से प्रशासन आबऽमे 4-5 घंटा लगा देलकै। एहिए सब घूस खेने छै आ कोइ रिस्पॉन्स नहि लेबऽ चाहै छै। अहाँ मिथिलासँ छी आओर मिथिलाके लोकके की कहऽ चाहबनि जे देश विदेशमे छथि, अपितु पूरा देशसँ की अपील करऽ चाहब? प्रशासन आओर सरकारके अलावो जे छै से जनतासँ की अपील करै छी? जनतासँ इएह अपील करै छी कि किछु हेल्प हमरा करै जे हम अपन यापन जीवन यापन सफल करी। पाँचम मृतकके ई पत्नी छथि आओर हमरा अपना हिम्मत आओर कोनो शब्द नहि भेट रहल अछि जे हिनकासँ की पुछियनि, मुदा हमर फर्ज बनैए जे हिनकासँ पुछियनि जे ई सरकार या प्रशासन या जनतासँ की चाहै छथि। एहिके अलावा आओर किछु पूछि नहि सकै छियनि। आओर बेर बेर जे छै हिनका सबके दर्दके कुरेदनाइ हमरो सबके बसके बात नहि अछि। अहाँ देख सकै छियै जे ई छोट छोट बच्चा हिनके छनि, एकटा कोरामे छनि आओर दूटा लगमे छनि। तऽ प्रशासनके चाहियनि जे अपन कुम्भकर्णी नींदसँ जागथि आओर हिनका सब लए किछु आगू बढ़िकऽ जल्दसँ जल्द कदम लथि। की चाहै छी अहाँ सरकारसँ? सरकारसँ हम एतने चाहै छी कि हम जादा पढ़ल लिखल नहि छी, ठीक है? हमर घरवला तऽ चलिए गेल, लेकिन हमरा दुनू बच्चाके मने अभीसँ मने पालन पोषणके बादमे ओकरा दुनू कोनो चीजके जॉबमे बढ़िआँ हो जाइके छै। आओर हम किछो नहि चाहै छी। हम बेसी पढ़लो नहि छी। आओर कि घरमे हमरा कथी खायके, घर दुआर किछो नहि, केना रहब, हम नहि रहब। तीन गो बच्चा, एगो बेटी हो। हम दीदी से बस हम कथी कहब, हमरा कुछो समझ नहीं आबैया। अब हम कथी कहब? हाँ, देखै छी हम कतना अथी, शान्त भऽ जाउ, धैर्य राखू, सब जरूर अहाँ सबके न्याय भेटत। आओर ई हम हमर सबके अहाँ सबसँ प्रॉमिस अछि आओर वादा अछि जे जरूर अहाँ सबके न्याय भेटत। अपने सब देख रहल छी जे 6 दिन पहिलेके कन्ना रोहटके आवाज एखन तक सब अङ्गनामे, दुनू अङ्गनामे गूँजि रहल अछि। आओर हमरो सबके हिम्मत नहि हमरा कऽ रहल अछि जे हम हिनका सबसँ की पुछियनि। बस एतबे अपील अपन मिथिलावासीसँ या हम पूरा देशसँ आओर सरकार प्रशासनसँ करऽ चाहब, मीडियाकर्मीके अलावा एकटा इंसान होइके नाते, जे हिनका सबके जल्दसँ जल्द न्याय भेटनि आओर जे मदद छै से हिनका सबके भेटनि, जे हिनका सबके चाहियनि, जे उचित मदद छै से हिनका सबके भेटनि। हालाँकि जे ई सब हरेलथि हँ तकर भरपाई तऽ नहि भऽ सकैत अछि, लेकिन किछु हद तक ओ मददसँ शायद हिनकर सबके जे कष्ट छनि कनि कम हो। जिनकर निधन भेलनि हँ हुनकर बहिन हमरा सङ्गे छथि आओर कोशिश करब हिनकासँ किछु पुछियनि जे सरकारके तरफसँ जे लोकनि एतऽ एलथि हँ, जे राजनेता, जे राजनीतिक दलके जे लोक एतऽ एलथि हँ, या प्रशासनके तरफसँ की हिनका सब लए की स्टेप जे छै ओ सब एखन तक लेलथि हँ, की कदम उठेलथि हँ, सरकारके तरफसँ जे लोकनि एलथि हँ की आश्वासन अहाँ सबके दऽ कऽ गेलथि हँ या एखन तक की मदद भेटल? आश्वासन दे के गए हैं, लेकिन आज तक कोई कोई चीज़ के लिए आज तक कोई कुछ नहीं किए हैं। सिर्फ वो आश्वासन दे दिए हैं, बस हो गया। हाँ, सब होगा, सब होगा, सब चले गए देख करके और आगे तक कुछ नहीं किए हैं। दूसरा बात है कि जो अपराधी है, अभी तक कोई पकड़ा नहीं गया है, उसको आप लोग पकड़िए और उसको फांसी के सजा दीजिए। बार बार ऐसे होता है, आपके साथ भी हो सकता है, पूरा दुनिया के साथ भी हो सकता है, समझे कि नहीं? लेकिन आप लोग पहल नहीं करते हैं। पहल कीजिए, इस पर पहल करना बहुत ज़रूरी है। हम इतने कहेंगे सरकार से कि पहल करिए और सब आदमी को, जो बाल छोटा छोटा बच्चा है, उसको कुछ देखिए कि उसका परवरिश कैसे होगा। उसका घर में कोई नहीं है, बूढ़ी माँ है, उसका कौन देखेगा? उसका अर्थी कौन उठाएगा? ये लड़का है, इसका भी तीन ठो लड़की है। अब किस किस को ही संभालेगा अकेला? ये भी पढ़ा लिखा है, कोई जॉब दे दे तो कोई इनको जॉब दे या उनको पत्नी को दे, जैसे वो बच्चा को कुछ परवरिश हो। तऽ देखलियै जे पाँचम जे मृतक छलथि हँ, हुनकर बहिनके ई अपील छनि जे फाँसीके सजा होय। आओर किया कुंभकर्णी नींदमे सुतल अछि सरकार? किया ई घटनाके 6 दिन बादो एखन तक हिनका सब तक कोनो मदद नहि पहुँचलनि हँ? किया बेरे बेरे प्रशासन या बेरे बेरे राजनेता आबि कऽ एतऽ फोटो खिंचाबै छथि आओर पेपर पर बड़का बड़का हेडलाइनमे अपन फोटो सहित जे हम पीड़ित परिवारसँ भेंट केलहुँ हँ, हम पीड़ित परिवारके आश्वासन देलियै, ई फोटो बेर बेर अखबारमे आबैए, बेर बेर डिजिटल अहाँ प्लेटफॉर्म पर देख रहल छियै, पर मदद कतेक पहुँच पेलैए से हमसब एतऽ आबि कऽ जखन ग्राउंड जीरो पर आबि रहल छी तऽ पता चलि रहल अइ जे 6 दिन बादो एखन तक सरकारके तरफसँ एकटा पहल नहि कयल गेलैए। किया कुंभकर्ण नींदमे सुतल अछि सरकार? किया मुख्यमंत्री आओर अपने नहि एहि बात पर सजग होइ छथि आओर नहि किया ठोससँ ठोस कदम उठा रहल छथि जे एतेक बड़का जे घटना छै तकरा नजरअंदाज कयल जा रहल छै? तऽ हम अपील करब अपन पूरा मिथिलाके लोकसँ आओर पूरा देशसँ जे एहि घटनाके जे वीडियो छै तकरा बेसीसँ बेसी लोक तक पहुँचाउ आओर ओहि कुंभकर्णी नींद सरकार, सुतल सरकारके जगाउ।